अंगना नहीं निपली। निप लिए गो बाबू गो। हट, निपल से नहीं है, खाली झूठ अब बोल रहे। असरा निपै छियै। जो गोबर ला के आ। गोबर लगेगा। हाँ। रहलो निपा जाना। हे तेरी के फिर गोबर ला के कोई चल जते, बस तो हसिया लिया। गो बाबू। हाँ। दरवाजा निपी से। अंगना दरवाजा एते तक निपिया। हे गो बाबू, आई के मेजबान ये से। हे तेरी के फेर ते मेजबाने में रहे छै। आ बेरागन छै, सोम छै ना। हाँ। आ अंगना निपना जरूरी छै। सोम सोम दिन अंगना निपै छी बाबू। हाँ। सोम के आ शुक्र के। सोम शुक्र के। हाँ। तब आब के कर लाबे गोबर गो। हेलो। हाँ। हे सुन। हाँ। उ छोरी लै छै आशिका। हाँ हाँ हाँ। चल ओकरा लग से लाबि लिया। हेते हेते का बाबू। जो। हेते। काम करे में तो यहाँ छोरा खोइ छै हमरे। आशिका गे। ठेकुआ सब दिन आबै छौ गोबर ले लाए के, त अपना आर लए के चलि गेली कथी ले तू? मुगियन हेत काम करते सब दिन घर में। पालकी में होके सवार चल रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। बेलची। हे गए देवी गाय। कथी? देवी गाय। कथी? देवी गाय। कथी देवो? गोबर। गोबर नहीं मिलतो। गोबर ले लाबै छी। हाँ। लाज नहीं है छौ? हे कथी के लाज हेतै गे? गोबर ले लाबै छी। उ दिन हमर गाय गेल तोर बैल में खेल अथी खेल को तो गरीब न रहली, अखनी ला गोबर मांगे से लाज न है छौ? हे हे, किया? लाज कथी के हेतै गे? तोहर भैंस के दूध हम ही किनै छियौ की भोरे भोरे? बाप रे बाप। किनै छियौ। हम ही तोहर भैंस के दूध किनै छियौ तऽ तोरा आमदनी होइ छौ। आ कनिये दे न गै। घर में तो मोगिए संग न काम करची और ढूंढने फुरसा कोते छै कोते छै। अरे बाप रे। गोबर मांगे आवे। गै। लाज न है छै। हमर जखा काम करे वाला मर्दबा हेबक चाही। हम सब काम सीख के रखै छियै। घरो बाढ़ल होइ छै, अंगनो निपल होइ छै, चूल्हो पजारल होइ छै, भातो साग लारल होइ छै। सब तू ही करबी, तोर मोगी की करतो? मोगी के मालकिनी बना के राखबी घर पर। हाँ गए सही बात है गए। हम बियाह करके लब्बा नहीं कन्या बहुरिया, तऽ अपन कन्या बहुरिया के कोनो काम नहीं कर देबै, एकोटा देह में माटि नहीं लग देबै। अपन बहुरिया के हम एकदम सफा सुथर रखबै। हे गे है ना बात सुन ना। बोलू बोलू। हमर जे बियाह करबिही? नहीं करे छी तोर सुन बियाह। हे गे कोनो काम नहीं कर देबौ। हम अपने काम कर लै छियै। हे गे छौरी, हे गे तू करबी का? वैसे निक तू ही छौरी है जती। हे केना बात कहै छी गे? हम छौरा भऽ के केना छौरी भऽ जाइए गे? सब काम घर अंगना तू ही करै छी, छौरी के कोन काम छै छौरी? हे गे हमरा बहु नहि छै तेला करै छियै की? हमर कोई बहु बनबे नहि करै छै तऽ हम नहि करबै काम। तुरंत तो बियाह कर ले। हे गे बाप, आब कतऽ करबै? खोजबो करबै तब ने, आ खोजला तऽ खोजि लेलियै। अरे कथी के हल्ला छै रे? है, है, गोबर मांगे छियै बाबू, गोबर। है। गोबर मांगे छियै। तीनटा छोरी के दी कातरा जमा के छै। नहीं छै गोबर, नहीं जमा छै। के। नहीं छै गोबर जो। हे रे, गोबर नहीं छलै रे? नहीं छै गोबर आई के। सब तोरा हम कहै छलियौ। हाँ, जल्दी जो गोबर लाबे। अंगना निपै छियै तऽ ओसरा निपै छियै। आब निपियान कथी लए के? ए छौरी से गच्चा करे पड़ै छी। चल करुणा के हाँ। अंगना से लाबि लिहा, ओकर लग ढेरी रहै छै गोबर। चल जो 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 जो। हे देना के। सब दिन गोबर मांगे आबै छै। गोबर ला लै चलो गे। तीन पटिया पटिया गोबर। अरे चल रे, जहाँ छौरी सबके देखलक तहाँ। हे ये बाबू, हे ये। आबिया लिहा कथी लै छी? देबो गोबर बहुत। छै ने गोबर एते नामन ढेरी आयल तोहर खातिर। इसको और प्यार का मजा लीजिए, इसको और प्यार का मजा लीजिए, थोड़ा थोड़ा चटनी का स्वाद लीजिए, थोड़ा थोड़ा चटनी का स्वाद लीजिए, हाँ इसका और प्यार का मजा लीजिए, थोड़ा थोड़ा चटनी का स्वाद लीजिए, थोड़ा थोड़ा चटनी का स्वाद लीजिए। ये धनिया के चटनी, कोबी के साग, अलहू के साग, कुर्थी के दालि खेबै तऽ धरा के आ टॉयलेट में झाड़ा फिरबै ढर ढरा के। वाह, कते नीक लगतै खाइयो में स्वाद आ पदैयो में स्वाद। वाह वाह, हमरा सब काम करल होइ छै। बरद के गोबरो उठायल होइ छै, बकरी के नेरियो बाढ़ल होइ छै, साइकिलो हाकल होइ छै, हेलो बा चाहो बनाल होइ छै। सब काम हमरा करल होइ छै। जे कोइ हमर जे बियाह करतै ओकरा हम बहुत सुख देबै, एकोटा काम काज नहि करऽ देबै। कौआ हमरा गे छौरी दुल्हा बना, दुल्हा बना गे दुल्हा बना, कहबी तऽ रोटियो पका देबौ, कहबी तऽ गोरबो दबा देबौ, हे गे कहबी तऽ खानो पका देबौ, कहबी तऽ गोरबो दबा देबै। छौरी सबके सुना सुना के हम कहै छी। ए कोबी साग पाकि गेलै। आ हा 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 हा, कते स्वाद के सेंठिया है गोबा जे हमर निलहर पर साग खेतै तऽ सब दिना खाइते रहि जेतै। बाप रे बाप। गे देखी गे, हम तऽ काम करै छु गे, मसला पीसै छु मुगी सुन के नहीं। हाँ गे, सब काम करे आवे छी फेकुआ के। जे बियाह करतो करते रानी बन के रहते गे। बियाह तऽ हमही कर लेबै। हट, हम करबै की? ले ले कर लिहा। भए जेतै। अतिया। हाँ। बैठ बैठ, ए ए के नीक से बैठ ने रहो। हाँ बाबू। हाँ, तोरा बियाह करे के छौ ना? हाँ। अरे रुक, ते ई काम कर। हाँ। भिखरिया छै ने? भिखरिया, हाँ। हाँ, भिखरिया के दी गो बेटी छै, आ चुआक चुआक छै, बुझली ना? हाँ। ये की करिया, चटकी के पटिया लिया। चटकी के? हाँ। गो बाबू गो। ये ये रे सुन, बड़ खुश आइ छी ताके पटिये ने छी नहीं ता खुश। सुन, भिखरिया के 5 बीघा खेत छै, बेटा नहीं छै, दी गो बेटी मात्रे छै रे। ते जेटकी के पटिया लिया, आगा ओकर मात आगा माते ओकर बियाह हेतै ना? हाँ हाँ हाँ। पटिया लिया सब जगह जमीन। गो गो बाबू बाबू, की दिमाग से लगे तब एके बेर घर बनेबै 4 तला। हाँ। बुझला? हाँ। आ तब हे तब तोरा काम नहीं करे पड़तो, उहे काम करतो सब। गो। ले। हाँ। से काम करिया, ये भोरे निकलिया। हाँ। बारिश अभी ने उतरा, बारिश हुलकी मारत रहे छौ, है, ध्यान नहीं दै छी। गो। बुझली? तू हरा पटिया में है बाबू का। अब की जाने से तोर आ तोर जिमा देलियो हम पटिया दिया। हेते बाबू। जा। हेते हेते। ले हम जाने छी त। हेते हेते बाबू। हमरा कनी काम है खेत में। हेते बाबू हेते। ले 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 के तरकारी दे गेलो रौ। गो बाबू गो बाबू खा लेना तब जाए। नहीं नहीं खबर हो, इतना लोग सब आयल छै त। भात तोरी के के खेते भात के खेते तरकारी झाँपि दै छियै आ जाइ छियै पहिने छौरी के पटियेबै, छौरी के पटिया लेबै, सब खेत जमीन हमर नाम में भऽ जेतै। ए बाप रे, मोटरसाइकिल किनबै आ गुई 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 ब्रेक लेबै आ फेर ओतऽ से कलच छोड़बै, फेर देबै गुई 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 गुई।